की ने की हमरा मौगी के भऽ गेलै हन भाईजी। अहाँके बुझाय गोलगप्पा खा खा के हमर मौगी के दिमाग सठिया गेलै हन। बाप रे बा, आइ हमर मौगी गोलगप्पा खा के बड़ खुश होतै। आइ हमरा संगे तऽ हमर मौगी गुपचुप गुपचुप करतै। बाप रे बा, आइ हमरो मन बहुत खुश है। आइ तऽ हमर मौगी आइ बेलना लऽ के तऽ हमरा मारबे नहि करतै आइ। बाप रे बा, समय देखिए घड़ी में कते भऽ गेलै। बाप रे बा, आइ हमर मौगी आइ फिर हमरा बुझाय बेलने से मारतै। बाप रे बा। केसिया बिछाई लेली, पहन लेली साड़ी, लाली लगा लेली, रूपवा सवारी। एगो होता पिछवन से चूक राजा जी, एगो होता जे पिछवन से चूक राजा जी, लगाई दी गे मौगिया छै गे। गे मौगी। आ एम्हर घर के अंदर देखियो तऽ हाय रे हाय, देखो ने देखो। ओ अच्छा आइंदा के लिपस्टिक पाउडर खूब लगे त गाना चलिया के हुक राजा, चलिया के हुक राजा जी गाना गबै छै। आई जी कहली कि जे से केना दै छियै गुपचुप? 10 रुपया के 6 गो। अच्छा ठीक है, जे जेना दै छै से दऽ दियौ। हमर जे मौगिया है कहे अहीं के नाम लैत रहै, सुततो घड़ी उठतो घड़ी। आइ जे गुपचुप नहि लऽ जेबै तऽ आइ हमर मौगी जे तऽ हमरा हमरा अपना संगे गुपचुप हमरा नहि करे देतै। ओहि लऽ कऽ जल्दी अहाँ दऽ दियौ बुझली। हमर जे बाबू है से बाप रे की कहै छी, दहेजके चक्करमे से हाथी सनके मौगी हमरा कऽ देलक हन। बाप रे बा, हम अपने छी बिलाय नहि मारत तऽ एक पलटामे हम जाकऽ पैर छूत रहै छी बिछौना पर। बाप रे बा, की ने की हमरा मौगी के भऽ गेलै हन भाईजी। अहाँके बुझाय गोलगप्पा खा खा के हमर मौगी के दिमाग सठिया गेलै हन। लिअ पैसा लिअ, आ जास्ते जे अगर पैसा लऽ लेबै तऽ हमर मौगी आके अहाँ से बड़ झगड़ा करत। कथी लए अहाँ पंडीजी परेशान छी? बेलना लऽ के मारत जेना हमरा मारे है। नहि लेब अहाँके पैसा, ई लिअ ने पंडीजी। अच्छा लाओ, ठीक है ठीक। बाप रे बा, आइ हमर मौगी गोलगप्पा खा के बड़ खुश होतै। आइ हमरा संगे तऽ हमर मौगी गुपचुप गुपचुप करतै। बाप रे बा, आइ हमरो मन बहुत खुश है। आइ तऽ हमर मौगी आइ बेलना लऽ के तऽ हमरा मारबे नहि करतै आइ। बाप रे बा, समय देखिए घड़ी में कते भऽ गेलै। बाप रे बा, आइ हमर मौगी आइ फिर हमरा बुझाइ बेलने से मारतै। बाप रे बा, मौगी छागे। बाप रे बा, हम तऽ अपने एते धूप में रौदा में मरि के खटै छी। आ जाइ छियै घर, देखै छियै मौगी ला गोलगप्पा तऽ ले जाइ छियै, हमरा खाय ला देत कि नहि देत अपने। उएह मौगी आइ गोलगप्पा खा के सुति रहत। मौगी खा गे। बाप रे बाप। केसिया बिछाई लेली, पहन लेली साड़ी, लाली लगा लेली, रूपवा सवारी। एगो होता पिछवन से चूक राजा जी, एगो होता जे पिछवन से चूक राजा जी, लगाई दी गे मौगिया छै गे। गे मौगी। वही बात तू बुझै छी कि मौज मस्ती करे घर में रोमांस करे तो तोरा बीच में आके टपकना जरूरी हो रे कोढ़ीबा? रुक भी तऽ सकै छी, इंतजार भी कर सकै छी मरकी वाला कहियो बाप तुरकी वाला। रे बा, हमरा तऽ पताये नहि रहै तू ओहि घर में मौज मस्ती करै छ। के मौगी देखै छी, तोरा चक्कर में हम जाइ छी बाहरा खटे लागे। आय हमरा गाय बैठ के हाथ में लग गेल खटे कऽ दे। रे कोढ़ीबा, अभी तऽ शुरुआते हो आ फटत तऽ कोनो दर्जी सिए वाला नहि राजी होतो। आ तू की सोचै छी? नाइन टा के जाइ छला पढ़ की आ बियाह कऽ देलक। लोक अपन बेटा के बेटी के लोक पाल पोस कऽ जवान करे, आ ई टुनकी वाला तू अगर हम साँय के हम पाल पोस कऽ जवान केलक, तू हमरा ऊपर अथी करबा? तोरा तोहे बता दै छी तोरा। एकटा जनानियों के सीमा होइ छै, आ ई तऽ एहन करै छै जकर कोनो जवाब नहि। कहू, घर के अंदर में घर वाला बाहर में बैसल छै आ ई हल्ला करै छै, आ भीतर में लगाई लिही चोलिया के हुक राजा जी, लगाई लिही चोलिया के हुक राजा जी कहि गाना गबै छै। आँ, आ एम्हर की कहै छै, घर वाला बैठल रहो घर के अंदर में, उ लिपस्टिक पाउडर लगा कऽ इहो छौड़ा तेहन छै, एसनो आनि कऽ देतऽ, पाउडर आनि कऽ देतऽ। आ घर में किरा जेहन घर वाली छै, ई मकान जे लेलक हन ऊपर में रे, कनि नीक रूम रहिते से तऽ खोराकी के कहिया। हम बैठल एहिठमा भूखे मरि रहलहुँ, हमरा एक बेर पूछनाहर नहि कि हौ ससुर जी, यौ बाबूजी, खेब कथी लए, एक बेर नहि पूछत। आ एम्हर घर के अंदर देखियो तऽ हाय रे हाय, देखो ने देखो। ओ अच्छा आइन दहक लिपस्टिक पाउडर खूब लगेता आ गाना चलिया के हुक राजा, चलिया के हुक राजा जी गाना गबै छै। हे दुनिया के पोलिथीन में भरि भरि कऽ किदन कहाँ से बनने छै। ई देतै देतै घरे वाली के बना के खाइ लए, आ हम एतऽ भूखे टेटाइ छी, रोगग्रस्त छी, पेट गैस सँ फूलैया, माथ दर्द सँ फटैया, बाजब से बाजल नहि जाइया। आ कथी लए ई मौगी एको रत्ती छी तऽ पुतोह के कहि देलियै मौगी गलती भऽ गेल, लेकिन एक रत्ती नहि सुनत जे ससुर छियै। हौ बाउ, हम एलहुँ, हम देहातमे रहै छी आ ई बेटाके पढ़ा लिखा के ई होशगर बनेलहुँ जे घरमे एतऽ आबि कऽ परदेशमे कनियाके कमायत खटायत, हमरो दूगो पाइ भेजत। आ ई पाइके के कहैया खेनाइ पर मे बज्जर गिरेने। आब हम कहू तऽ की कहू? आगे मौगी। हाँ। कहलियो कि आइ तोरा हम गुपचुप ले लियो। सच में? हाँ गे। अरे जियो मेरे राजा। है देखी देखी, है देखी। हाँ। तोरे तऽ हम ले लियो हँ। के केकरा लए कमाइ छी के तोरे लए ने गे? अच्छा अच्छा अच्छा, नीचा रखू नीचा। कैला? ओ ना हमर जे लाली लिपस्टिक। बोल तू, बोल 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 बोल। अरे कहली की, हाँ कह ना। एना हम खा लेबै लाली लिपस्टिक जे हमर पोछा जायत। हाँ। पता है अहाँके, हमरा खाना दाना सबसे कीमती लिपस्टिक के दाम होइए, बुझलियै? आर सुनू, किछो हो आ ना हो, हमरा एगो आईफोन कीन देब। देखै छियै आदमी सबके फेसबुक इंस्टाग्राम पर रील्स बनबै है कन आ वायरल होइए, हमरो मन है कि हमहूँ वायरल हो। आ मर्दा बुढ़बा के बता देबै, मौगी मौगी कहै है, धऽ कऽ हम चीर देबै ओकरा। अगे बाबू है ना, ओकरा के तू चीर दही के? अहाँके बाबू है, हमर बाबू नहीं है, हमर ससुर है। ससुर के लेखा रिश्ता रखते तऽ रखबै, ना तऽ झाँटि कऽ भग गे जेबै। मौगिया गे, बाप तऽ बापे होय है गे। अरे उ बात नहीं है, उठू कहली। हाँ। कुछ हो आ ना हो, हमर मेकअप सब खत्म हो गेल, मेकअप आबऽ के चाही, ठीक है? कान घर में भले भूखल रहे बुढ़वा मर्दाबा, नहीं खाए, कतौ मरो जरो कतौ कहूँ जाओ, लेकिन हमरा मोबाइल ला दे तो मोबाइल में पहले रिचार्ज होय के चाही। एकरा कहले तऽ लिपस्टिक तो लाली होट लाली तो सब आनि देबो, पहिले तू गोलगप्पा को। बाप रे बाप, हम केकरा लए कमाइ छी के तोरे लए? अरे हाँ, ओ तऽ हइए है, आब खेबे करबै। आई देखी पानियो होतो वाला ये चटनी उटनी सब बनलिए गे मोगिया, खाली ना गे। अरे कहली की, रख दियो, हम बाद में खा लेब, बुझलियै? आई गे पेट से भारी लिपस्टिक होतो वाला। हाँ, हमरा लिए लिपस्टिक है। और सुनू। हाँ कह ना गे। अगर जरूरी पड़तै, हमर लाली लिपस्टिक खत्म हो जेतै, अहाँके करेजी में के खून निकालि कऽ आ रंगि लेबै हम। अरे बाप रे, ये मौगी देखी हमरे करे जाके छली करे के बात करे। हाँ। गे मौगिया, कमा के तो आनि के जे खियाबै छौ ना गुपचुप गुपचुप से तो कथी बुझाबै, अहाँ गाँड़ फटि गेल कमामे में गे। रे कोढ़ी बा, नैनटा के जे छला तऽ पाल पोसि कऽ हम तोरा जवान केलियौ, आबे हम सुख नहि करब की, ऐश नहि करब की, मौज नहि करब की? आ सुन, हम गोलगप्पा बाद में खा लेब, ठीक हो कान? हाँ। तू कतऽ जाइ छी से पहिले तू बता। कहलियौ की, हाँ। सुन ना, कहलियौ कनि बाबूजी के जे कनि खाय ला जे बना के दऽ देती तऽ ठीक रहत के ना गे? तोरा बाप के? तऽ तोरा की बुझाइ हो गे? ओकरा बज्जर नहि गिरो, हमरा माथा दर्द करे, हम जाइ छी सुते ले। देखी सुनि लेतै गे, सुनि लेतै गे बुढ़बा। ए, सुनि लेतै तऽ सुनि लेतै, हम केकरो से डराय वाला नहि छियै। गे जे हमरा संगे तेरू ना मतिया करे छै से कर, लेकिन हम बाप के संगे तू नहि गेल कर। बाप तऽ बापे होय, my एगो मरि गेल हमरा। हे चल हट, बाप जकर होय तकर जा लियो, हम सुते ला। तोरा बनबे के तऽ तोर बाप तू बना के दै कर, हम दै छियन बना के खा। सुनै के मुँह गे, जाइ छी अपने हम कोनो जोगाड़ करबै, देखलियै ना? अब हमरा बाबू के बेर में कहलकै मौगिया माथा दुखाया, आ कहियो हम बदला जरूर लऽ लेबै मौगी से, हम आइ जाइ छी। देखी हमर माय कहलकै कि बाबू जेतो, अभी तक एलै हन नहि, पूछै छै फोन कऽ के। हेलो। हाँ बाबू। हाँ, की हाल है? अरे कतऽ रहि गेलक हो? माय कहलका कि गेलो बड़ी देर, तू कतऽ रहि गेल हो? अइयो आबि गेलियै, आबि गेलियै, रास्ता में छियै, आबिते में छियै। पैदले आबै छह जे? नहि, गाड़ी से आबि रहल छियौ, उतरियो वाला छियै। अच्छा ठीक है, तू धीरे धीरे आब, हम मेहमान के भेज दै छियै आगे, ठीक है? ठीक ठीक ठीक। गेट पर पहुँची भेज दै गेल छियै। छियौ। ठीक है तब, अब बढ़िया जगह यहाँ गाड़ी घोड़ा से बचा के। ठीक होगा। हाँ ठीक है, रख बाबू। ठीक है। हे कतऽ गेली? देखी देखी मर्दवा के सुनै है, ये सुनाइ नहि दे है ये। ई पहिला एक बात नहीं सुनते, फेन बुझाए कान ई लाइट जूता के ये है बनल एकरा लाइसेंस। देख ई कहाँ रह जाए से नहीं जाए, घर में तार ऊपर करे है, हमरा बात को सुनाए नहीं देगा। आया ओकरो हम बता दै छियै एक बात आ की भेलो मौगिया? आइए। हाँ। बैठू पहिले इधर। की भेलो? अहाँ की कर छी तब से घर में? ए, बरंडा पर बैठल छलै कुर्सी लगा अहाँ के। बरंडा बजे हम एते चिचिया छलियै, हमर गला सूख गया। अहाँके सुनाई नहि दे हमर बात? की भेलो कोना? कहली कि हमर बाबू आबे, बुझलियै? जइयो आगे से लऽ के अइयै, जाओ। गे, की कहै छै, हमरा तऽ डाँड़ पीठी दुखाय हो। हाँ, हमर बाप के नाम ओनाही डाँट पीठ टूटत। जाओ, लऽ के अइयो, जाओ। केना कहने रही हमरो बाबू के बेर में, कहने जे रो खाय ला ताय ला बना के जे दऽ दही। हाँ। तऽ की कहली कि हमर डाँड़ दुखाय रहै छै सुते ला, तऽ गाय हमरो ने डाँड़ दुखाय हो गे। हम उ सब नहि जानै छै, अहाँ चुपचाप जाओ, लइयो, बताओ। हमरा बस के बात नहि, तऽ जो हम सुति रहल छी जो। ई मरकी वाला तो हम की दासा करबो से तऽ पता है नहीं चलतो। जो लऽ के आ, जाओ नहीं ये। हम नहि जेबो, जो ने जेबो, हमर डाँड़ दुखाय, बाप रे बा, अरे मरि गेलियो रे। देखी, बाबू के हम कहि देने हन कि नमहान के भेजे छै। आई देख, देख लू, आइ हमर बाबू आबे है। हमर ई नहीं है सोच प्लान बनल कि हम अहाँके गरियाओ मारू। आइयो आइ कम से कम चैन से रहू। ये हमरा बस के बात नहीं हो गे मौगी, बड़ डाँट दुखाय हमरा, बाप रे। कहीं जाते बात जाके देख मौगिया, लेकिन बाप रे, आइ नहीं हम देबो गे। अहाँ नहीं जेबै? नहीं। नहीं जेबै तऽ रुकू, हम तऽ गेट पर से देख बाबू के देखबे करै छियै। आइ जे हम मौगिया के बाप के बताबै छी हम की छियै, जेना हमरा बाप के संगे बेइज्जती केलकै हन, आइ मौगिया के बाप के संगे हम करे वाला छियै। दाइ गे। ए बुढ़ा। दाइ। के छियै यौ? अहाँके हम नहि चिन्है छी। जाउ, हम गेट से बाहर अहाँ निकलू, अहाँ गेट से बाहर निकलू, अहाँके हम नहि चिन्है छी, जाउ। की भेल बौआ, कैला भगा रहल छी हमरा? से अहाँ अपना बेटी से ने पुछियौ, अहाँके हम कैला बिगड़ा रहल छी। आइ अहाँके की हो गेल? की भेल गो दाइ? आ बाबू, तू हंसिया गेला। अरे तो नमहान हा बौआ के कोचा को नमहान कहा ना। जाओ यहाँ से, अहाँ जाओ, अहाँके हम नीचे नीचे, अहाँ जाओ। अच्छा ठीक है, चलि जाइ छी। अहाँ दुनू लड़ू नहि हमरा चक्करमे। हाँ, ठीक जाओ। है, हम जाइ छी। जाओ। जा। अहाँ की कर चाहिए? बैग में हमर बाप है, हमर बाप के वापस करे। कि तोरा की लगलो गे? हमरा बाप के संगे जहिना करबी, तोरो बाप के संगे ओनाही करबो गे। बाबूजी यौ, सुनू सुनू, सुनिए ने, आउ। की भेल बौआ? जे दाय के दाय हमर बाप के भगा देलक, हमर कते दर्द होया। देखियौ, अहाँके सब बेटी के करायल धरायल है। हाँ। अहाँके हमर जे बाबू एलै, अहाँ से बाबूजी, देखियौ, हाथ जोड़ के अहाँ से माफी मांगे छी, बुझलियै? हाँ, बाजू ना। हमर जे बाबूजी एलै गाँव से, अहाँके बेटी के कहली के मगिया से कनि हमर बाबू लए खाय ला ताय ला बना दी, जे नून रोटी दालि भात तरुआ होइ जे होइ से बना दी, गाँव से एलखिन हन। आँय, से अहाँके बेटी हमरा बाबू संगे ओहन बड़का जुलुम केलक, बताउ। हमर बेटी? हाँ, मतलब आइ हमर बाप बाप न है, आइ ओकर बाप बाप, से आइ हमरा कहू अहाँ। है, सुनू ना। ठीक है। कहली कि हमरा से गलती हो गया, भूल हो गया, अब हम एहन गलती नहीं कर। बाबूजी, बाबूजी, गोर लागे छै, हमरा माफ कर देथिन। अरे बौआ, अरे की अरे भेलै? बाबूजी। समझियौ, नमस्कार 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 समझ। हाँ, कखन एलियै? आउ, बैसू बैसू बैसू। बैसू बैसू बैसू। बैसू ने, बैसू ने, अहाँ बैसू ने। हम तऽ बैठबे नहि करबै, ई तऽ हमर घर छी ने बेटी। बाबूजी। बेटा पुतोहु के अहाँ घर बैसू, भेलै। पप्पा के आउ कुर्सी बैसू। दै छियै, अहाँ बैसू। पप्पा है, तू वाला तू बैठा। की बुझलियै? भेल, हमरा तऽ कुछ समझमे नहि आबि रहल यऽ। बाबूजी, आब हम एहन गलती नहीं करब। अरे हम भूल गेल छलियै कि अपन बाप बाप होइ है और सास ससुर सास ससुर होइ है, लेकिन नहीं, आदमी के ई गलत सोच और ई गलत फहमी में नहीं रहे के चाही। अरे जेहने अपन बाप में जन्मदाता होइ छै, ओहने सास ससुर के भी मानियो तऽ ओहने अहाँके प्यार मिलत। लेकिन बाबू, आब से हम गलती नहीं करब। आब से हम अहाँके अपन बाप जकाँ दर्जा देब, मान सम्मान हम देब अहाँके। भऽ गेलै, भऽ गेलै कनिया। बाबूजी, खुश अहूँ से रह। हम माफी हम मांगै आब छी, बुझि बुझली? गेलियै। जेने हमर बाबू तेने हमर कनिया के बाबू, अहूँ सब हाथ जोड़ के खुश बाबू रह। खुश रहू, खुश रहू। माफी देख मांगै रहू। छी, बुझली? खुश रहू। घर संसार प्रेम से बनै छै, प्रेम के तोड़ला से नहि बनै छै। दुनू पति पत्नी प्रेम से रह, प्रेम से खाना पीना बनाबो आ अपन परिवार के चलाबो। जा, हमर सौमित्र सेहो आयल छलखिन। अहाँ जाउ, दुनू गोटे लए भोजन बनाउ, हम दुनू गोटे आराम से पियब। जाउ, पहिले चाह बना लिअ तऽ एक कप। जाउ कनिया। हाँ, जाउ। बाबूजी। देखलियै धिया पुता अहिना लड़ै छै, अहिना किछु करै छै। तेँ हमरा धिया पुताके ऊपरमे ध्यान नहि देब। हमरा बेटासँ गलती भेल जे किछु कहि देलक अहाँके, जँ कनिया आ एम्हर आम्हर किछु भेलै, तेँ ने अहाँ समय पंडित अथी की कहै समय, हम अहाँसँ विनती करै छी, एहि बातके तकलीफ नहि करब, बुझलियै नहि कि नहि? सर, हमहूँ कहै छी, हमरो से कोइ गलती हो गेलै तऽ बेटी से, तऽ ओहिके लिए माफी माफी करै छी, माफी मांगै छी। हाँ, कोनो ठीक बात छै? नहि छै, पुतहु छै ने। अरे हम सब दुनू मिल जुल के जे समझ हँ, समझ रहू तऽ आराम से। मिलिए के रहबै। चल। अरे बेटा पुतहु के लऽ कऽ हम की हल्ला करबै यौ? हँ, समय नहि, नहि। चलू, चलू, गेलियै तऽ खाना सही। बनबै लए। एखन कहलियै कनिया चाय बनबै छै, चलू दुनू गोटे बैठ कऽ चाय के चुस्की ली।